और अहाँ सबके बता दी, ई रोड तर एकटा ग्रामीण एतऽ हमरा साथ जा रहल छै, तऽ अहाँ कतऽ ग्रामीण भेलियै? हम ओतहि के छी, वासी छी। अहाँ ई रोड पर रोज जाइ छियै की? हूँ, पक्का। एहि रोड के ई समस्या किया एहन छै? ओतऽ के प्रतिनिधि नहि ध्यान दऽ रहल छै, ओतऽ के सांसद नहि ध्यान दऽ रहल छै। प्रतिनिधि के नाम की भेलनि? प्रतिनिधि जे तक स्थानीय मुखिया जी भेला, स्थानीय विधायक जी भेला, इएह हिनकर मेन अथी हुनकर भूमिका रहबाक चाही। ई रोड के एहन स्थिति तहिया के छै? हमरा बुझाइ जे लगभग 10 सालसँ ऊपर छै ई रोड। हमरा बुझाइ मेंटेनेंस तऽ फैल हेतै। हूँ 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 एकदम होइत हेतै, एकदम मेंटेनेंस होइत हेतै, मगर एहिमे सिर्फ हँ सिर्फ एहिमे अहाँके नीपा पोती भऽ रहल छै। तऽ एहि रोडमे तऽ मानल जाइ छै प्रखंड विकास पदाधिकारी ओहो आवेदन लिख कऽ दऽ सकै छै। ई रोड टूटल छै, हमरा बुझाइ हुनको गाड़ी सप्ताहमे 2 दिन इम्हर जाइते हेतै, तऽ हुनका नजरि नहि पड़ै? पक्का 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 पक्का, मगर ई छै जे एहिपर ध्यान नहि केओ दऽ रहल छै, तेँ ई हाल छै। अहाँ एकटा शिक्षित आदमी बुझा रहल छी आओर अहाँ रोजगारमे सेहो आयब, तऽ एहि रोडके उपाय लेल ई ग्रामीण सब की करथिन कि रोड बनि सकै? एगो आवेदन दऽ कऽ, एगो जनहित वाला आवेदन जाहिमे 100 आदमीके कम साइन होइ, आओर जे स्थानीय जे छथि अहाँके एतऽ प्रशासन, मतलब बी डी ओ साहेब, हुनका देल जाय, तब ओकर आगाँ किछु कार्रवाइ हेतै। बहुत बहुत धन्यवाद। अपने शुभ नाम की भेल? राजेश कुमार चौधरी जी। धन्यवाद। आदमी छला ते बतेला ते एतुका जे ग्रामीण छथिन सब आदमी मिलता 100 आदमी के साइन होइके चाही और जनहित मतलब एतऽ पब्लिक आवेदन बी डी ओ साहेब देथिन तऽ ई रोड बनैके 90% चांस छै। और के विधायक या सांसद छथि हुनका हम आग्रह करबनि और ग्रामीणो आग्रह करै छथि, एक बेर अहाँ आउ और वोट लोबे नहि आउ, वोट लोबे आयब तऽ एहि बेर जीत जायब, लेकिन दोसर बेर अहाँके एतुका आदमी अपन गाँवमे नहि आबऽ देता। से बुझि लियौ, ई मधुबनी खजौलीमे ई रोड सुट्ठी और बेटा के मध्य खजौली से सुट्ठी सैपा रोड छै। रोड पर रोज हजारो गाड़ी चलै छै। एखनो अहाँ देखैत हेबै लगातार एहि पर टेम्पू पर टेम्पू जा रहल छै। और हमरा साथ और एतऽ टेम्पू वाला छथि और विशेष बात हिनका तरफ। की नाम भेल अहाँके? हमर नाम अनिल कुमार भेल। ई रोड के कहिया से स्थिति छै? ई तऽ लगभग छै साल भरिसँ। अहाँ टेम्पू तहिया से रोड पर चलवा रहल छियै? हम तऽ चला रहल छी लगभग 4 सालसँ। तऽ ई रोड नहि बनि रहल छै, एकर पीछा की रीजन छै? अब रीजन हेतै नेता सबके परेशानी। नेता सबके परेशानी छै, तऽ नेता अहाँ सब चुनैत किया छियै? एते परेशानीमे दै छथिन। चुनऽ तऽ पड़तै। चुनऽ पड़तै तऽ परहित शिक्षित छथि, हुनका चुनबै तऽ एहनो चिन्ह दै छै तऽ चुनि तऽ जाइ छथिन, लेकिन 5 साल तक जनता तऽ मुँह नहि। सभक वएह हाल छै, किनको जे बहुते नेता एहन छथिन तऽ